ठीक छै। कनकनाइ छै। हाली हाली गोदना गोदाइले गे सुंदरी, हाली हाली गोदना गोदाइले गे। उतरा ही राजा रे जान रे जान चल रे नाटिन गाँव गाँव गोदावले रे जान। उतरा ही चलै छ नाटिन दक्षिण गाँव में रे जान रे जान केहू नहीं निकल सुंदरी गोदन गे साई दुलरी सब गे गे गोदना गोदभी गे गे भाई दुलरी सब आबि गेलौ ललमुनिया गोदना वाली आ रंग बिरंग के गोदना गोदि देतौ गे श्याम मानतौ भतार मानतौ गे भाई मानतौ गे गे गोरकी सब गे पतरकी गे गोदना गोदा लेने गे गे मैयो गे गोदना गोदाय में गे ये केना छमैका घरे में चलि गेलै गे देखी आगे उतरा ही राजा एक नाटिनिया रे जान रे जान बैसी रे गेलै कद मा बिरछिया रे जान कहाँ गेल किया भेल सुंदरी पुतहु गे गोरकी सब गे गोदना गोदा लेने गे गे नहीं पैसा हतो त केनी जे से आटे चाउर आर दऽ दिहे लेकिन गोदा ले चम्फा फूल पारै छियै चमेली फूल पारै छियै कमल के फूल पारै छियै और ओहि फूल के बीच में सैह के नाम लिख देबो परा ले गे गोरकी सब गे मैयो गे गोदना गोदा ले गे दैया के दैया गे एको गो नहि आबै छै गे देखै छियै अगिला टोलमे जाकऽ जे छै से कोइ छै कि नहि गे गोदा ले ने गे ओ एन्ने देखै छी ई शायद रास्ता गेलै केओ छेबो नहि करै केकरासँ पूछिए एनही जाइ छियै गे गोरकी गे गोदना गोदा लेने गे गे समरकी सब गे आबि गेलौ ललमुनिया गोदना वाली गे गे रंग बिरंग के गोदना गोदि देतौ गे। सुनू ना की भा अहाँ कना कपार पर चढ़ै छियै? सुनू ना, सुनू ना, हमेशा सुनू ना के नाटक लगेने है। कथी देखते देखते आइए किछो कहै छी तऽ अहाँके करैला जकाँ तीत किया लागऽ लगैया? अहाँ तीत छैये छियै तऽ मीट कतऽ से लगबै? कहलियै बाजार से आबै ने तऽ तरकारी ले लेब। तरकारी आ हमर शर्ट कतऽ गेलै? दूरा पर। दूरे पर, घर पर नहि ला सकै छियै। की खोल के अपने रखने छियै? हम खोल के रखलियै तऽ अहाँ की नौकर कथी ला रहै? हाँ दूरा पर रहता। आ कहलियै कोइ चीज के तऽ ध्याने नहि रहै अहाँके। गाँव वाली काकी कहै कि जे कि माय बाप मरि गेलै तऽ बहिन के एनाहिते रखतै, कुमारे रखतै, बियाह नहि करतै ओकर। से कैला वैसे ही अड़ोस पड़ोस के लोग बोले है, ताना मारे है कन। आ बहिन के बौआइत रहैया, अहाँ तऽ चलि जाइ छी चिमनी पर ईंटा पाथल आ सब हमरा जब जवान है कन हम ही कहै छियै कि अखनो गाँव गाँव अंगना मे नहि छिछुआ तब ने ससुराल में जेतै तऽ राज करतै। राज करतै अंगने अंगने के दादी बनल रहतै तऽ राज करत खूब। की ठीक है, हम जाइ छी काम पर। मनसा के तऽ हमर बोली सब तीते लगैत रहै छी। ये भौजी या देख खाना दिया। बाप रे बाप, खाना की पूरी छानि दै छी। कमाइया हमर बियाह है, अहाँ पूरी जिलेबी हमरा नहि देबै तऽ की हेतै? बाप रे बाप, आ ये जुआन भऽ गेलियै भर अंगना जे घूमैत रहै छी, नीक लगैया? तऽ की करबै, घरे में बैठल ना सासुर बसबैया बियाह दान होय तऽ? गे गोरकी सब गे गोदना गोदै में गे गोदना वाली बुझाइ छी ना गे साई दुलरी ये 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 इम्हर आउ, इम्हर आउ। गे कोने गे इम्हर आउ ना गे साई दुलरी सब। हट, आ ये कथी बेचै छियै? गे बेचै नहि छियै। हाँ। हम गोदना पारे वाली भेलियै, गोदना गोदै छियै। गोदना? हाँ गोदना गोदै भी। बैसू ना, बैसू ना। गे गे तऽ दै ने कुछो बिछा ने गे। ये बोला दियौ तऽ, बोला दियौ। बैसू। लिउ। ले आ गे गोरकी कहलियौ की हाँ क्या ई के छियौ गे हमर नाना छी नाना छियौ हाँ। क्या दियादनी छी अंगना में चार दियादनी छियै उ धोछिया सबसे हमरा नहि बनै छै ओ हाँ। आ साउ सार गे टीवी दऽ के चलि गेलै बुढ़वा बुढ़िया दुनू गे गोरकी गे चंपा के फूल चमेली के फूल गुलाब के फूल कमल के फूल या चाहे से के नाम लिखा कि भतार के नाम लिखा कि यार के नाम लिखा हाय हम ने यार पोस के रखे छी मुर्गा फार्म जकाँ हमरा एकेटा राजा जी हमरा मुबारक हो सुनू ना हाँ। आ जेना हीरो के फोटो लोग करेजा पर गोदबाबै छै या हाथ पर ओ। धुआ वाला हाथ पर खाए वाला हाथ पर नहीं हाँ। धुआ वाला पर तहिना ओकरा श्याम के नाम एहि पर लिखबाबऽ चाही अच्छा एहि पर हाँ। एहि पर से के नाम लिखी हाँ। और एहि पर अहू पर श्याम के नाम ओ। दोसर कोनो बुहक पता हमर कजी घर चलबियै जे ओकर नाम लिखबा दियै अच्छा ठीक छै तब दै छौ गे गे ततेक नहि जे छै से ओहि टोला सबमे रहै छै का जखनी देखै छै जे लालमुनिया गोदना वाली अयलै तऽ आदमी तऽ बुझी सबटा अथी होइत रहै छै आ ये कतऽ से अबै छी अहाँ सब गंगा पारसँ देखियौ कै गो से आया हमरा सबके हाँ? ज्यादा कहाँ छै हाँ, 11 गो से छै जतऽ गेली ततऽ से कऽ लेली की हाँ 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 ततऽ गेलहुँ ततऽ हमरा सबके समाज में तऽ एकेटा से पे गुजार कर पड़ै छै आदमी के भौजी हमरो गोदबा दे बाप रे बाप रे बाप रे बाप एक तऽ ई धोचिया पेरने है बुढ़बा बुढ़िया मारलै लऽ जैतियै एकरो पाछा पाछा से नहीं लऽ गेलै अभी कुमार छौड़ी तो गोदना जाय। गोदबी हैं गोदना गोदबी से घर जाइए तऽ अपन सै के नाम लिखबै आइए हाँ। सुनै छी कि दोनी दुखाबो करै छै गे गोरकी गे ओते गो से के सम्हारे छी तखन ने तोरा भारी लगै छौ अखन गोदना तोरा दुखाइ छौ गे गोरकी सुनै छी मौगी सब कहै छी जे कि दोनी गोदना गोदै छी तऽ दुखाइ छै गोदना बाप रे! गोदनी सुंदरी के जबरदस्त! दे में ई नमुआ रे बाप रे, बाप रे, बाप रे! ई! जान रे जान हमें गेले बहुगल्ला के भटार के खा जेबौ गे! यार बाप गे रे अरे बाप रे बाप कैसे दुलरी खतरनाक भेमी छ गे बाप रे अब बाप बता फूल पार दिलियो अब सै के नाम लिखबो सै के नाम बता आ, राम प्रसाद राम प्रसाद अरे ठीक बाप छै। रे बाप अब बर्दाश्त करी अरे बर्दाश्त कथी करूगे गोदना परवनी बाप रे। सुंदरी के काथी दे में नमुआ रे जान रे जान हम के बाप के मुंह में हाथ देबौ गे। के के छोड़ ना जा धोतिया। रे बाप रे बाप रे बाप गे बाप रे गे एते तऽ गाना में नहीं कनले रही दर्द नहीं भेल रहे एते एते दर्द होइया कते अथी कर चला अब छाती पर सु ठीक से बाप रे घुसा बाप। घुसा हाँ हाँ ना ना छाती पर ना गोदबे हमरा छाती के बाती हिल जाए गे आधा जे छै से देखी पत आर लिखल ओना राम बच्चे, आ काया जुराइत प्रसाद। होता काया जुराइत होता गई हमरो गोदबा दे हाँ गोदबा दै छियौ की कोन ठीक भाषा छै, रखने ठीक छै छै। जकर नाम गोदबा दियौ चले तऽ सो, आँय, एहि पर ला। बियाह होतौ तऽ सही। नहीं हमर गे रुक ने गे दर्द होइया आइ, ई पकड़ बाप रे बाप पकड़ ई पकड़ गे नीक नहीं होतौ गे ए बाप रे बाप बाप रे ठीक बाप। छै। कन कन आइ छै आना तऽ हाली हाली गोदना गोदाइले गे सुंदरी हाली हाली गोदना गोदाइले गे सुंदरी बाप रे, बाप रे, बाप रे। गोदना गोदाई में नाको के झुलनी गोदना बाप रे, बाप रे। गोदाई नाको के झुलनी लेबौ गे ए गे कते तू अथी से रहल छी गे नाक पला की गे रे बाप रे गे गोदना बाली गे भातरा छी बौनी गे तोरा गे? भातरा के मुंह में हेक दियौ गे गे सुन एते जे तू गरियाबै छी बाप रे बा गे मिरचाई जका लहरै छै रे दाई है सुन जल्दी हमरा पैसा दे हमरा दोसर जगह जाय के यऽ आय पैसा हाँ जल्दी दे पैसो लै छी हाँ अहाँ ज्यादा नहीं भेलो 1200 रुपया देखी तऽ एक गो जे छै से दुलरी सब 2400 दै छै एते पैसा तीन कहाँ हजार। से देता है है कहाँ से देतै एते पैसा एते गे गे यहाँ जेतौ तोरा साथ देखै छी एकरा जे छै देख नुआ खोलि लै छै गे से दुलरी तोहर मन की चापूसी मारे छै कि हम पाई निकाल के बक्सा में से दऽ दियौ तोरा गे की सोचली गे तू आय की सोचबै अरे गोरी जे छै से लालमुनिया नटिनिया छै हम देखने छी की होलै कैला ई हल्ला गुल्ला होय है ई के छौ गे हे हैं? हम के छियै? हम एकर से छियै, हम के छियै? हमर से छै इएह छी राम प्रसाद मौगी केहन मौगी सुंदरी आ से जे छै से बनरा है गोदना वाली मौगी सुंदरी रहै छै मर्दाबा सुंदर वैसे की ना देना अहाँ के हाकन बात की है कन ए नतिया के बेटा रे बंगा रे हे देखा देखा ये गोधना गोधा ले देखू ना अहाँ के नाम देखू मौगी आ तोरा तोरा हम आम के ओकर बाह जकाँ जे घर पर रखने छियो कि केकरो तू अंगना में टपे ने ये कहलो खा खा के खाली अंगने अंगने छुछुआ छ। ए नतिया के बेटा रे, तू सोचे छी कि जे हम दोनों प्राणी में झगड़ा क लिए नटिनिया के पैसा बचा लेबी रे बंगा के भतीजवा के नाती के रे? बता के मुंह में एकदम दे दो पैसा। पैसा ला 1200 रुपया। ओते टाका नहीं मिलत। गे कुमाठली ओते नहीं यौ। तू की जा लगली गे? ज्यादा अथी करबी त बस त थूक द के चल जेबो। दाना थूक के चटा दै छियो। हमरा चटा देबी गे तू रे? पता छौ जे नटिनिया के की रहै छै गुण। अहाँ गोदना केना गोदलियै? शौक लागल छला, सबके देखे चलिए गोधने चले, त हम कहलिए हम सैया के नाम लिखा ले छी, त अहाँ के नाम लिखबेलिए राम। गे जल्दी लागने। देखा देखा, गोदनो में लोग कहूँ आन्हर होले हन। अगर नहीं तू हमरा जे छै से पैसा देबी नटिनिया के त हम झाड़बो। एक पौआ आटा लेबी। एक पौआ गे? तू भीख मंगनी हमरा तू जानै छी जे भीख मंगनी छै। त अगर नहीं झाड़बो त 1200 के बदला भ सकै छौ 2400 लागि जेतौ। हाँ, नहीं देबी पैसा? सुनू सुनू, छौरिया जे राति में खेल के बसिया भात हाँ। जे की होलै? की जाने गेलिए। उहे वाला दऽ न दियौ, खाइ तऽ चलि जेतै। रे बसिया नतिया भात नहि लेतै। रे कथी भतीजवा के रे बंगा के बेटा रे, रे कथी कर छै फुसुर फुसुर? हे अहाँ चुपू ना, अहाँ केना मुँह के भैया, उतार दै छी? पहिने किया नहीं कहलिए कि 1200 रुपया होतै? ओ नहीं देबी पैसा? पाइ नहि छै, कतऽ से दी? ठीक छै। हे हे हे, ई की कर रहली हन अहाँ? सही कह रहल छौ, ला पैसा। और जगह हमरा जाय के छै कि एतऽ रहै छै नट खेला के हम नहीं जानलिए। तऽ एहन काली से मखनिया छै जाउ एतऽ से। जे केहन घर भिखारि के तऽ कुछो नहीं देतै के मखनिया के नहीं देबी तऽ ले। देखा देखा देखा। जा दिअ। मौगिया, ई तोरा वजह से होय गोदना में आन्हर भेल सकल, एहनो कहू लोक सब केलकै हन। अच्छा, तू के ने देलकै तऽ गोबर से गोबरी दऽ देबै, लेकिन पाइ तऽ नहि देलियो धोछिया। ई देखक तऽ एकरा के मुंह में की रहे ने रहे, थुकाइ के भागले हन। हमरा पटक पटक के गोदै छलौ मौगी, ई धोछिया देखै छलौ तोर बहिन। तऽ की करतौ? नाच करतौ? अइये तऽ पका के घरमे घरमे धीपले ढार देबू दुनू भाई बहिन के। देखै छा, ई जहिया से बियाह दान कऽ के एलै, हम एकरा दर्द के चलते गोदरा ने गोदलियै कि ई जते गौना में ने करले हो तते गोदरा में देख दुखाए कर। भैया कहै छलियो आ तू कहाँ छली? जबरदस्ती गोदबा लख गोदना वाली। ये हाथ पकड़ने छली। हमरा तऽ समझ में नहीं आवे कि अभी केना ई मौगिया के की होते नहीं होते। चला घर आ। कया जोरो लग छिया गे। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।